ये रे। हाँ गौ। आ जेबही ने थी रखा रखी बनल जेबही ने रे। जेबै ने, भाय बहिन के पर्व छी तऽ नहि जेबै? जेबे करबै की। तऽ कखनी जेबही? 1-2 बजे दिसन जेबै, कनि नहा सुना कऽ कनि सफा भए के। आ कथी कथी लए कऽ जेबही? आब जे फल फूल छै सेव सुनतल तऽ लेबे करबै, बहिन ले कुछ लए लेबै उपहार बढ़िया। हम नहि जेबै। है रक्षा की करै छी? रक्षाबंधन सनक तो बहिन के। रक्षाबंधन अपने पाबनि छै। छियै ने, पूरा मिथिला के पाबनि छै। बकलेला नहि तऽ उनटले लोके कहै छी। भाई बहिन के संबंध। मिथिलांचल के पाबनि भरत द्वितीया छी, रखा रखी नहि छी। बात करै छी। जो जो जो। तोरे सने छोड़ा सब फिल्म देखलकै, बुझली? हाँ। आ फिल्म देख कऽ एहिना जे छै से रक्षाबंधन के बड़का पाबनि बना देलकै। से बात छै लेके। कथी कह, कथी कहतो? जा नहि जो जेबही तऽ। जेबै ने तऽ, हमर तऽ भाई बहिन के पर्व छी, जेबे करबै। कते शान से बजै छी। छी मिथिलांचल मे या शख सेहनता राजस्थान के राखै छी रे? ए, रक्षाबंधन नेपाल के नहि छियै, मिथिला के नहि छियै? राजस्थान के छियै। आ तऽ ओहिमे 2-3 टा फिल्म सबमे जे रखा राखी बान्हि देलकै ने। हाँ। और तते ने प्रचलत भए गेलै एकदम, मौगी सब एकदम ललनुआ बस्तौरा छूटल एकदम भए कऽ राखी बान्है लए। मिथिला के पर्व नहि छी? नहि छी। हम आइ बुझलियै ई बात। कहलकै साउनमे जन्मलै नढ़िया या भादवमे एलै बाढ़ि, तऽ कहलकै एहन बाढ़ि हम नहि देखलियै। तू ही तऽ सब बात बुझै छ, हम कतऽ से बुझबै? हम तऽ आइके धिया जन्मल धिया पुता छी। भैया भाइके अतबो ज्ञान नहि देबही तऽ केना बुझेबै? आ तऽ एहिमे तैयार छी जाय लए? और सब दिन से रीत चलि आयल छै, जहिया से हम सब जन्मली सएह देखली रक्षाबंधन के। ए, जहिया से जन्मली तहिया से, मतलब भरदुतिया मे तोहर मामा नहि आयल छलै? आबै छै, भरदुतियो होइ छै, लेकिन तऽ तब कोन लाजे कहै छी? आब सब आइ अखुनका जमाना के फैशन छै, सब छोरा सब जाइ छै अपन बहिन लग तऽ जो राखी बान्है। बहिन लग। तो नहि जेबै एकर मतलब? हम नहि जेबै, हम भरदुतिया मे जेबे केबै। ले भैया, हम जाइ छियौ, तू तऽ नहि जेबी। ले जो जो, पाखंडी छी। तोरे सने पाखंडी लोग सब अपना रीत रिवाज, अपना धर्म संस्कृति के छोड़ि दै छै आ पश्चिमी कंट्री सबके रीत रिवाज राखै छै। ठीक छै, तू एहिना लारे छोड़ा रीत सब रिवाज के, मिथिला संस्कार बचाबै छै तू। तऽ ठेका लेने से रीत रिवाज बचाबै के ई संस्कार। अपन धर्म संस्कृति का परंपरा का दुनिया में सब बचबै छै आ हमरे टा पुता बचते रे? मुंह चोरा ई तहूँ रहबी तब बचते, त सब साथ देते तब बचते। अकलेल बकलेल आदमी सब नहि तन। अहाँके भेस्ट हमर साड़ी एके रंग छै। लोक कहत दूगो प्राणी के कपड़ा एके रंग छै। आर दुनू हरियर हरियर, कतऽ चलि देलियै यौ? कतऽ चलि एते एलियै, गामे एलियै। मतलब हमरा छोड़ि के चलि गेलियै, कनिको दिल मे जगह नहि छलै हमर लेल? ए, आब की करबै? बाबू माय बियाह करि देलकै तऽ करऽ पड़तै ने बियाह। कहू, की छै हाल खबर? ठीक छै। केटा धिया पुता भेल? दू गो भेलै, एगो बेटा एगो बेटी भेलै। आब दुनू गोरे जे हे ये, ओना कतऽ जाइ छै तऽ आबू ने ये। कथी कहै छी अहाँ? बोलू। दुनू गोरे जे रहती संग मे तऽ कते नीक रहती। आ नीक तऽ रहती, आब तऽ बियाह करि देलकै, ओतऽ रहऽ पड़तै ने। ए, बानर के हाथ मे कहू नरियर ठीक रहै छै। आब जे छै वएह मे खुश रहऽ पड़तै ने। ठीक छै, यहाँ खुश छियै तऽ यहाँ खुशी, हमरो खुशी छियै, जाउ। हँ, जेहे कहि देलकै माय बाप, ओतै खुश रहबै। आब कथी करबै दोसर? आइ कते रहै छै लोक अस्थिर अस्थिर जाइ छै, ना लगै छै दौड़बड़ हता रहै छै, तेना दौड़बड़ रहै छै। एना चलू ने। कतऽ ए, कतऽ? घर एलियै तऽ कतऽ एबै? जब तोरा भरत द्वितीया मे जे छै से जेबे करै छौ सब गोरा सनेस लए कऽ, नुआ साजा साड़ी लए कऽ, ई रक्षा बंधन मे तोरा दौड़ कऽ आबै के कोन जरूरी? तऽ आइ हो भैया, रक्षा बंधन मे जे कहै छै कथी लए दौड़बड़ काब छ, तऽ जहिना भरदुतिया छियै भाय बहिन के पवित्र भाय टीका, तहिना ई रक्षा बंधन छै। एगो धागा के एहन शक्ति छै जे भाय बहिन के पवित्र बान्हल छै। तऽ तू की बात करै छ? साड़िये सजल भूखल छियै? मतलब भाय बहिन के पैर लए नहि भूखल छ? ई अपना आर के पाबनि नहि छै रक्षा बंधन। काल्हि जन्मलियै, तू की बुझबी एकरा? चलन चलती में ई फिल्म आनि देलकै। ई राजस्थान के पाबनि छियै। अपना मिथिलांचल के सबसँ पवित्र मानल भाई दूज भरदुतिया मानल गेल छै। ई लोग के नकल नहि कर, अपन परंपरा सदियों से जे चलि आयल छै तकरा माने के कोशिश कर। हम तू एना करबी तऽ भरदुतिया तरा जेतै या ई रक्षाबंधन ऊपर भए जेतै। अपन मिथिला कल्चर के भारत द्वितीया पाबनि पवित्र छै। एलही तऽ बड़ बढ़िया बड़ नीक, जो अंगना में खइह पियह, 4 दिना रह जो आ तकर बाद जियह। आ ई एना ई छै से ई रक्षाबंधन नहि करना पू। देखा भैया, जहिया से अपना आरके तब नमहर भेल, खेलल कूदल, तहिया से सब दिन देखै छियै एहे परंपरा छै। भरदुतिया में भए जाइ छै आ रक्षाबंधन में बहिन आबै छै। ई बात नहि बजियो भैया, कोई भाय बहिन छै ओकरा मन में तकलीफ हेतै ई बात सुनने से। तैसे नीक जे नहि बजबो वएह नीक छै। आइ के के नहि हेतै एहन खुशी हेतै जे अपन भाय लए राखी बान्है ले, तऽ तू आबिते आबिते हमरा मन दुखा देलक। ले ठीक छै, मन दुखेला तऽ नहि कोनो बात, जे रीति रिवाज छै ओ तऽ करै पड़तै ने। हम हम जाइ तऽ कहै छियै। छियौ उल्टे पाँव घुरि कऽ चलि जाइत रह। केहन छ हौ, एहन बात लोक के कसाई के नहि छै तेहन बात करै छ। बैग लिअ ने, अहाँके भारी लगैया। ए, कतऽ से हुलकल चलि आबै छ? चलू अंगना। कथी भेल अहाँके? कथी भेल है अहाँके? हम छाड़ि देना। अहाँ कथी भेल, कथी भेल? कथी भेल, कथी भेल है तऽ? मुँह कथी लगबै छियै? चलू ने अंगना। कथी भेल सार हुड़ुक महा नहि तन हुड़कल चलि आबै छै छौड़ी तऽ तते एकदम छै से इतिहास और रामायण जाने। सुनी, अपना आरके भरत द्वितीया पाबनि छै ने? छियै ने। आ देखै छी एकरा? आ देखलियै ने। ई हुड़ुक महा के देखै छी? आँख से देखलियै एखन। दिमाग खराब कए के छोड़ि देलक यार। किसान। हाँ कहू। चल बोलै ला। जेबै सर। तऽ चल ने। जेबे करबै। चल ने, कनि लेबो करबै, मूड खराब भए गेलै रे। मूडे खराब भेलै? हाँ। अच्छा, चल कनि लोकल लए लेबै। आ चल। बहिना जे राखी बान्है लियल छलै ओ की करबै? ओए छोड़, दुनू ई अपन भैयारी पाबनि नहि नहि छै, चल चल। जेबै? एना तऽ नहि होना चाही भैया हो। लए लै छियै 2 कप। दुइये कप?